नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्टमे हम उपस्थित भऽ गेल छी चांदनी। अखन हम रेलवे स्टेशन पर उपस्थित छी जनकपुर धामके आ अखन विवाह पञ्चमीके लऽ कऽ तीव्र गतिमे जे छै से तैयारी शुरू भऽ चुकल अछि। सम्पूर्ण मन्दिर सबके देखै छी अखन दुल्हन जकाँ सजा कऽ एहि विवाह पञ्चमीके लेल तैयारी भऽ रहल अछि। जानकी मन्दिर जे हमरा सबके आस्थाके केन्द्र अछि मिथिलाञ्चलके, ओ अखन एकदम दुल्हिन जकाँ हुनको सजाओल जा रहल अइ। अखन सर सफाइके काज विभिन्न ठाममे अखन भऽ रहल अछि। ताहि क्रममे हमसब ई रेलवे स्टेशनमे उपस्थित छी। जेनाकि गत वर्ष जे यात्री सब जे आयल छलखिन तऽ हुनका सबके एहिठाम जे शेड्यूल रहै रेलके चेंज कऽ देने, जे 3 बेर जे रेल चलै छलै ओकरा 8 बेर 9 बेर बना देने छलै, जाहि अनुसारसँ हुनका सबके यात्री सबके दुःख नहि होइ, ताहि अनुसारसँ हुनका सबके जे जयनगरसँ आबऽमे सुविधा होइ। आओर किएक तऽ जे जनकपुर धाममे विशेष कऽ कऽ हमरा अहाँ सबके भारतके विशेष श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति रहैत अछि। ओना तऽ सब दिन आब देखै छी श्रद्धालु भक्तजन सबके ई जानकी माताके जे आस्था दिनोदिन बढ़ल जाइत रहल अइ, तऽ ओहि प्रकार श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति दिनोदिन बढ़ल जा रहल अछि। लेकिन रेल भेलासँ किछु जे छै से हुनका सबके सहूलियत भऽ चुकल अछि। रेल भेलाके कारणसँ हुनका सबके आबू जाबैमे जे छै से एखन नीक भऽ गेल छै। तऽ एहिबेर हुनका सबके लेल जे छै से की व्यवस्था कयल गेल छै, एहिबेरमे की छै रेलवेके तैयारी, हुनका सबके लेल की केना एहिबेरमे ट्रेनके समय निर्धारण करथिन, तऽ ओहिके प्रसङ्गमे जे छै से हमसब एहिठाम आबिकऽ नेपाल रेलवेके जे प्रमुख छथिन जी एम निरञ्जन झा जी सङ्गे बातचीत करब जे हुनका सबके एहि बेरमे कतेक सुविधा दऽ रहल छथिन। तऽ चलू हुनकासँ बातचीत करै छी। हँ, तहिना हमरा बीचमे नेपाल रेलवे के महाप्रबंधक निरंजन झा जी छथिन, हुनका स्वागत करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद, नमस्कार। एहि बेरमे यात्री सबके लेल की केहन व्यवस्था छै रेलवेसँ? खास कऽ कऽ 2078 सालमे हम पहिल बेर अयलहुँ, तकर बाद जे छै से विवाह पञ्चमी किछु महीनाके बाद जे छै से आयल छलै। विवाह पञ्चमीमे 78 सालसँ एखन धरि यात्रूके आनऽके लेल जे छै से अनटाइमली ट्रेन सेवा सञ्चालनमे छै। आबऽमे यात्रूके कोनो किसिमके असुविधा नहि होइ ताहिपर हमरा सब जे छै से मद्देनजर राखिकऽ काज कऽ रहल छियै। एखन धरि यात्रु सभक ताहि खालके कोनो गुनासो नहि छै, पहिल गप। दोसर गप जे छै से ओना एहिठाम जे छै से निःशुल्क भोजनके व्यवस्था जनकपुरमे आओर ठाम होइत छलै, लेकिन एतेक बहुत जे छै से सङ्ख्यामे यात्रु सबके भोजनके व्यवस्था नहि करायल जाइ छलै। लेकिन हम 78 सालमे पहिल बेर अयलहुँ तऽ जनकपुर एहिठाम स्टेशनमे प्राङ्गणमे खास कऽ कऽ यात्रु सबके निःशुल्क भोजनके व्यवस्था अत्यधिक मात्रामे कयल गेलै। जतेक अयथिन सबके भोजन करायल जेतै से उद्देश्यके साथ जे छै से हमरा सब एहिठाम लङ्गरके जे छै सेहो व्यवस्था केलियै। तकर बादमे तकर दोसर साल एहिठाम जे छै से आकस्मिक उपचारके व्यवस्थापन सेहो करेलियै रहए। तकर बादमे ड्रिङ्किंग वाटर, शौचालय लगायत आओरो चीजके व्यवस्था छलै। गत वर्षमे अपने सब देखने होयब जे एहिठाम जागरण कार्यक्रम सेहो जे छै से सञ्चालन छलै। जे जागराममे बैसै छथिन तिनका लेल जागरण कार्यक्रम, तकर बादमे ठण्डा छै तऽ आगि तापऽके से व्यवस्था, रहऽके प्लेटफॉर्म सबमे से व्यवस्था। हमरा सब लग जे साधन स्रोत छै ई सम्पूर्ण साधन स्रोत खास कऽ कऽ जनकपुरके ई एकटा महत्वपूर्ण फेस्टिवल हुअके कारणसँ आओर एहिमे स्वदेश मात्र नहि विदेशोसँ जे छै से तीर्थ यात्रु सब अबै छथिन, ताहि दुआरे हुनका सभक सबके सुविधाके मद्देनजर रखैत हमसब जे छै से काज कऽ रहल छियै आओर ओहि हिसाबसँ तैयारी छै। हमरा सबके ट्रेन भी दुओ ट्रेन अनटाइमली चलतै। जतेक यात्रु प्लेटफॉर्मपर रहथिन एकोटाके जे छै अल्पत्र नहि छोड़ल जेतै। हुनका सबके एहिठाम तक जनकपुरके गन्तव्य तक पहुँचाबऽके गारण्टी हमरा सभक छै। मुदा आबऽवला तीर्थयात्रु सबसँ अनुरोध छै जे बिना टिकटके अगर यात्रा ओ सब करै छथिन तऽ ओ सब ट्रेनमे भी दुःख पाबथिन, फाइन तीरऽ पड़तै, से नहि कए कऽ कमसँ कम टिकट लऽ कऽ यात्रा करथि। हमरा सब सेवा देबऽके लेल तैयार छी। कहै छलियै जे भादोमे तकमे जे जनकपुरसँ अयोध्या तकके ट्रेन चलतै, विभिन्न ठाममे न्यूजो एलै, एहिपर अपनहु बाजल छलियै, लेकिन ई ट्रेन दूर दूर तक जे छै से विवाह पञ्चमी तक नहि चलऽ सकलै। की कारण भेलै जे नहि चललै? खास कऽ कऽ ई जनकपुर अयोध्या दुइ देश के बीचमे ट्रेन चलनाइ एकटा जे छै से प्रोसीजर निर्माण कऽ कऽ अगाड़ी बढ़ऽके विषय छै, जाहिमे हमरा सब जे छै से लागल छी। विभिन्न चरणमे जे छै से बातचीत भऽ कऽ हमरा सब जे छै से प्रक्रियाके भी अगाड़ी बढ़ेने छियै। मुदा एखन आब पहिल चरणमे ट्रैकके मेन्टिनेन्स भऽ रहल छै, सिग्नलिंगके मेन्टिनेन्स भऽ रहल छै आओर इहो भारत गवर्नमेन्टके ग्राण्डमे छै। आइ तकर विजिट करऽके लेल दिल्लीसँ भारतके टीम सेहो जे छै से ओ सब आबि गेल छथिन जनकपुर धाम। भारतीय राजदूतावास काठमाण्डूसँ भी ओ सब टीम आबि गेल छथिन। निर्माणकर्ता कम्पनीके जी एम साहेब ओहो काल्हिए आबि गेल छथिन। तकरा बाद जे छै से एखन ऑपरेशनमे जे कोंकण रेलवे कॉरपोरेशन लिमिटेड हमरा सबके सहायता कऽ रहल छै, हुनको जे छै से डिप्टी सी एम ई सेहो आबि गेल छथिन। हमरा सबके एखन 10:30 बजेसँ एकटा मीटिंग छै एहिठाम स्टेशनेपर। तकरा बाद हमरा सब ट्रैकके जे छै से विजिट करबै। खास कऽ कऽ सन्दर्भ इएह छै जे जनकपुर अयोध्या ट्रेन चलऽके लेल ट्रैकके फिटनेस या फेर कार्गो सेवा सञ्चालनके लेल जे छै से कुर्थामे निर्माणाधीन पूर्वाधार पर्याप्त छै कि नहि छै, ई सबटा विषयमे एकटा भिजिट महत्वपूर्ण भिजिट छै अजुका। ई भिजिट भेलाके बाद एकटा रिपोर्ट बनतै, तखन जे छै से अगाड़ी बढ़तै। आब हमरा सबके बुझाइत छलै, हमरा सबके तैयारीके हिसाबसँ जे भदौ तकमे जे छै से ट्रेन हमरा सब अयोध्या जनकपुर, जनकपुर अयोध्या सञ्चालनमे आनऽ सकबै, मुदा कार्य सब जे छै से किछु बाँकिए छै, भऽ रहल छै, प्रक्रियामे छै आओर प्रक्रिया पूरा भेला। जेनाकि देखऽमे आन दिनोके समस्या छै जे एहिठाम पानि नहि रहै छै, रेलवे स्टेशनपर पानि अनिवार्य होबाक चाही, बाथरूम सबमे पानि नहि रहै छै। ओहिना टॉयलेट सब देखै छी जे अखनो अगर देखल जाय तऽ पूरे पानिके कारणसँ गन्दा छै। तऽ ओहन समयमे जे पानिके केना कऽ कऽ व्यवस्था मिलेबै, किएक तऽ ओतेक यात्रु सब जखन जे एतै आ ओ जनकपुर धामसँ जे दोसर ठाम जाइ छै तऽ ओतय स्वागत पबै छै, अपनहु गेल हेबै, दोसर ठाम देखने हेबै, लेकिन एहिठाम जे अबै छै यात्रु सब तऽ ककैस कऽ जेना दिक लागि कऽ जाइ छै जे दोबारा फेर नहि आयब, तेहन प्रकारके एकटा भाव बना कऽ जाइ छै। आस्था बहि कऽ अबै छै, लेकिन फेर ओ आस्था हुनका सबके एहिठाम फैसिलिटी नहि भेलाके कारण सकनाचूर भऽ जाइ छै। तऽ ओहि पानि सबके केना कऽ व्यवस्था मिलेबै जे कोनो प्रकारके दिक्कत नहि होइ? खास कऽ कऽ पानिके विषय एहन विषय छै जे ई अनिवार्य छियै, आवश्यक भी छै। मुदा हम ई कहऽके लेल चाहब जे विवाह पञ्चमी बहुत निकट चलि आयल छै, ताहि सन्दर्भमे एहिठाम जे डिप बोरिंग सब कयल गेल छै ओकरा सभक मेन्टिनेंसके काज सेहो चलि रहल छै। एखन मेन्टिनेंसके काज एक दू दिनमे पूरा भऽ गेलाके बादमे जे छै से ई पानिके समस्या नहि रहतै। पानिके समस्या नहि आबऽ ताहि दुआरे जे छै से लगभग एक सातासँ मेन्टिनेंसके काज जे छै से चलि रहल छै। वैकल्पिक व्यवस्था सब भी हमरा सब जे छै से अपनेने छियै। चापाकल देखैत हैब जे प्लेटफॉर्मपर चापाकल छै आओर चापाकल खास कऽ कऽ यात्रु सबके सुविधाके लेल ही जे छै से गड़ायल गेल छै। तकर बादमे जे छै से कम्पाउण्डमे रेलवे प्राङ्गणमे जे चापाकल छै ओहूसँ जे छै से पानि तानऽके वैकल्पिक व्यवस्था सहितके जे छै से हमरा सब सोच बनेने छियै, तैयारी भऽ रहल छै। मेन्टिनेंसके काज हुअके कारणसँ जे छै से बीच बीचमे एखन एक दू दिन किछु डिस्टर्ब छै, एखन तक किछु कम यात्रु अबै छथिन, लेकिन विवाह पञ्चमी बहुत ज्यादा अयथिन तऽ बहुत ज्यादा यात्रुके मद्देनजर करैत एक आध दिन जे समस्या देखल गेल छै पानिमे ताहिके लेल क्षमा प्रार्थी छी, लेकिन तैयारी भऽ रहल छै। ई ट्रेनके ऑन टाइमली करबै तऽ हुनका सबके फेर केना जानकारी पड़तै? आदमीके किछु तेहन क्षति नहि होइ मालधन जन जानके, तऽ ओहिके लेल की करबै? आओर जे भाड़ा दर जे रेट दर जे छै, जे बोगी जे छै से ए सी वलाके तऽ अलग भाड़ा दर छै आ नॉन ए सी वलाके अलग छै, तऽ ओकरा सबके किछु फेर फरक करबै कि से? नहि नहि, भाड़ा दरमे एखन फिलहाल कोनो जे छै से फरक नहि हेतै। जे भाड़ा दर छै वएह भाड़ा दरमे जे छै से यात्रा कराओल जेतै। मुदा बात रहलै जे आब यात्रु सबके या आओर जे छै से आम सर्वसाधारणके केना जानकारी हेतै जे अनटाइमली सेवा जे छै सञ्चालनमे हेतै। ताहिके लेल हमरा सब प्रत्येक वर्ष सूचना कमसँ कम 2-4 दिन पहिने सूचना निकालि कऽ मीडियाके मार्फत भी सुसूचित करबै छियै। तकर बाद स्टेशन हॉल्ट सबमे भी सूचना बोर्डमे जे छै से सूचना ई टाँसल जाइ छै आओर अपने सबके मीडियाके मार्फत जे छै से ई बहुत ही ज्यादा जे छै से एकर प्रचार प्रसार कयल जाय जे अनटाइमली सेवा सञ्चालन हेतै। ताहि दुआरे जे छै से ट्रैकमे अप्रत्याशित रूपमे केओ जे छै से नहि आबथिन एथिन, तखन जे छै से ट्रेन नहि बचा पाबतै हुनका, हुनकर जानसँ महत्वपूर्ण हुनका लेल जे छै से ट्रैकमे ट्रैक क्रॉसिंग नहि छियै। से सब विषयमे जे छै से अपने सब मीडिया मार्फत से सुसूचित होइ आ यात्रुके खास कऽ कऽ हमरा सब एहिके विषयमे सूचना नहि करबऽ पड़ै छै। अनटाइमली जखन भेलै तऽ यात्रु कमसँ कम 500-700 यात्रु एक बेरमे जखन भए जेतै तऽ ट्रेन जे छै से खुजि जेतै। अपनेके तऽ अवगत हेता जे कतेक यात्रु एहि बेरमे जे छै से आबऽके मतलब संख्या छै, कतेक जानकारी अपनेके तऽ हेतै, कतेक चाप बुझा रहल अइ, कतेक चुनौती बुझा रहल अइ? खास कऽ कऽ 20, 21 आ 22 गते 3 दिन यात्रुके चाप अत्यधिक रहऽके सम्भावना जे छै से हमरा सब देखने छियै। ई 3 दिनमे घट्टीमे जे छै से 20 से 25 हजार यात्रु जे छै से एथिन, आवत जावत करथिन, मतलब एक तरफी मात्र नहि, दू तरफी जे छै से आवत जावत करऽके सम्भावना छै 25 हजार। तऽ 25 हजार यात्रुके टारगेट कऽ कऽ हमरा सब ट्रेन 2 जे छै से रेडी अवस्थामे राखऽके तैयारीमे छी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। ई छलथि हँ नेपाल रेलवे कम्पनीके महाप्रबन्धक निरञ्जन झाजी। हुनकासँ हमसब बातचीत केलहुँ। जेनाकि स्वाभाविक छै जे अखन ट्रेन चलै छै तऽ यात्रु सबके आबऽमे किछु सहज भऽ चुकल अछि आ आदमी सब जे छै से आबऽके क्रम एकदम जारिए मतलब रहैत अछि। आ ओहोमे खास कऽ कऽ आब एकदम नजदीक नजदीक आबि चुकल अइ विवाह पञ्चमी। तऽ विवाह पञ्चमीके उत्सव जे एकरा महा उत्सवके रूपमे लैत अछि जनकपुरवासी, मिथिलावासी आ ई जनकपुरके आदमी सबके एकदम उत्साह रहैत छै मनमे। आ एहिमे सब गोटा लागि कऽ हरेक निकायके आदमी सब एहिमे लागि कऽ जे छै से ई विवाह पञ्चमीमे साथ दै छथि। तऽ अखन एकदम जे छै से ओरियान भऽ रहल अछि। जेनाकि एहिठाम रेलके महाप्रबन्धकसँ हमसब बातचीत केलहुँ, तहिना अखन भिठामोड़के नाकासँ जे छै से यात्रु सब ओहिसँ आगावेसँ जनकपुर अखन भरी भराव भऽ रहल अछि। आ जनकपुरमे जखन जे काल्हि विवाह पञ्चमी हेतै तऽ 2 दिन आगावसँ पूरी जनकपुरके विभिन्न ठाम खाली सब जे छै से भरि जाइत अछि। तऽ ताहि दुआरे हुनका सबके कोनो समस्या तेहन नहि होइ, किएक तऽ पानिके समस्या जखन टॉयलेट रहै छै लेकिन पानि नहि रहै छै तऽ बड़का भारी एकटा पैघ समस्या छै। आ ई समस्या जे छै से एक दिनके मात्र नहि छै, ई समस्याके दिनों दिन देखै छियै कि समाधाने नहि भऽ रहल अछि। तऽ ई सब पर जे छै से सम्बन्धित निकाय सबके ध्यान आकर्षण होइ। आ एकदम अखन लागि रहल अइ जे विवाह पञ्चमी नजदीक अयलाके कारणसँ जे एकटा सीता आओर रामजीके विवाह नहि भऽ कऽ ई अपना बहिनके अपना जे घरमे एकटा विवाहके उत्सव जाकऽ सबगोटा दीपावलीके सेहो जे मनाओल मनाओल जाइत छै एहिमे हुनका स्मरणमे। आ प्रत्येक वर्ष जे छै से ई विवाह पञ्चमीके भीड़भाड़ रहबे टा करैत अछि। तऽ हमसब अपनेके फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। अखनके लेल सहकर्मी सङ्ग हम चाँदनी विदा लेब। तब तक अपने सब देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।